नीक लगैया टेस्ट करिया बड़ नीक, बड़ नीक, एक नंबर टेस्टी बनेने छियै। हाँ। लेकिन अहाँके हाथके खाना तऽ बिना खाइके हमे पूछैत रहियै। रहू, चाटैत रहू। हाँ, हमे पूछैत रहै छी अहाँ खाइ ले अबै ने तऽ कनि नीकसँ बना लै छियै। हाँ। बोरा फाटि गेलै हन, एकरा बढ़िआँसँ कनि सी देतियै रहए आ तकर बाद जे छै से गहूँम सब एहिपर सुखबैमे ठीक हेतै। राखै छै भिनसर सब सी देबै। माँ। हाँ कन्या। मर ई कतऽ जा रहल छथिन अखन कऽ? जाइ छी कनि घूमे फिरे, हवा बरसात लगाबे लए। ये माय, ई कहलखिन हिनका पसन्द छलनि तरुआ भुजुआ, आइ पापड़ दालि भात सबटा हम बना देलियै हन। जल्दी आब खा लेथिन, गरमे गरम ठंडा भऽ जेतै तऽ नहि पापड़ टूटतै। खा लेबै कखनो। जाइ छै कनि निकास बाड़ी से आबै छै घुमि फिर के। घर में ओ। बैठल बैठल मन केना दुन करैत रहै कनिया, मन जेना बुझाइ बेचैन रहै भेल, तें तऽ जाइ छै कनि घुमि तऽ फिर। कहलियनि कि जे कनि हे बोरा सी लै छै तऽ चलथिन दुनू सासु पुतोह, चलि जेबै रोड तरफ आ घुमि फिर कऽ आ तकर बाद अयबै तऽ अपन खा। नहि नहि, अहाँ नहि जाउ। अहाँ कथी करै लए जेबै? आँय? हम केनियो जाइ छै, अहाँ केनियो जेबै, अहाँ कथी करै लए? माय सुनथिन तऽ जल्दी चलि एथिन, नहि तऽ सबटा खाना ठंडा जेतै। जाइ छी, कना लेट भऽ रहल है हमरा। अरे वाह, की करथिन, बूढ़ देह छै ने। आ देखियौ ओना कऽ कहलकै कनिया खाना बनाओ, सब रंग के बनेलियै आ से हमर साउस जे छै से कहै छै हमरा भूखे नहि यऽ। कामे नहि रहै। कनिया, कनिया। हाँ दादी। कहली कि कथी खाना पीना सब बनेने छियै? खाना तरकारी भात बनेने छियै। लाउ ने, कनि भूख लागल है। खेबै? हाँ। अच्छा। हमर जे पुतहु है, हाँ, खाना नहीं बनबै है आ नहि खाना हमरा खाय लए दै है। अपने भरि पेट खा लै है आ बस सुति रहै है। एहन बुढ़िया खेलकै कि नहि खेलकै की ओहे कोना लऽ कऽ अथी? पुतहु के बान्हि बेहोरा होइ छै। अच्छा, अहाँ टेंशन नहि लिअ, हम केने छियै ने, अहाँके दै छी खाय लए। लाउ। बुझलियै? भगवान अहाँके जिंदगी दिया, समांग दिया, जीबे जीबे तऽ रहब। बैठू, ताले बैठू। लाउ। हाँ, बैठू। बाप रे बाप, आहा आ माय गे माय, केतबो तरुआ भगरुआ धचिया हमर पुतोहु बना लै है, सात रंग के तरकारी, लेकिन घर के खाना हमरा नीके नहि लगे। जब तक गाँव घर के दूगो चारि गो लोग के मांगि मांगि के नहि खाइ छै, तब तक हमरा नीके नहि लगे खाना आ नहि हमरा पेट के पानि पचैत रहै। हैया लिअ। लो। लिअ, खाउ, आनि दे। अरे बाप, सब दिना चलि आउ खाय लए। हाँ, जरूर। भोरो आ जरूर। साँझ दूकर खेला से कहूँ घटै छै? नहीं नहीं नहीं, घटते कहीं नहीं घटै छै। खाउ, नीक लगैया? टेस्ट करिया। बड़ नीक, बड़ नीक, एक नंबर टेस्टी बनेने छियै। हाँ। लेकिन अहाँके हाथके खाना बिना खाइके हमे रहू, पूछैत रहियै। चाटैत रहू। हाँ, हमे पूछैत रहियै, अहाँ खाय ले अबै ने तऽ कनि नीकसँ बना लै छियै। हाँ। राखू कनिया। भऽ गेलै? भऽ गेलै कनि। अच्छा। देखियौ तऽ अहाँ कते नीक छियै। आन पुतोहु भऽ के जहिया आबै छी तहिया किछु ने किछु हमरा खिया दै छी, कहियो मछली, कहियो मुर्गा, कहियो दालि भात, कहियो दालि पिट्ठी, तऽ कहियो आलू उसैन के खिया दै छी। सएह की करबै दादी, कहियो आइ ने काल्हि अहाँ मरि जेबै, कए दिन अहाँके उएह आब ने। बचल छै? आ एकटा हमर पुतोहु धचिया कनको आत्मा सिहरे नहि है कि हमर सास खेलक कि नहि खेलक, पीलक कि नहि पीलक, केनको नहि। की कहै? केहन आत्मा ये एहन दिल के साउस बात के, केकरा अथी के, कहू, मन के बात पुतोहु के? केकरा कहू? वो पता हमर सिया रही तऽ सुख दुख बतियैती, सेहो बजर खसुआ सिया हमरा छोड़ि के चलि गेल। अच्छा है तऽ टेंशन नहि लिअ, यहाँ जाले जिंदा छियै ताले हमर लगमे चलि आयब खाना खाइ बखत मे, बुझलियै दादी? ठीक है। अच्छा हेतै, जाउ, हमे धोइ लै छियै थारी। जाइ छी। हेतै, जाउ। जाइ छी, जाइ छी मिरचैया वाली अगना। अपने बा कनिया, ये कनिया, कनिया ये। हाँ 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 दादी। मिरचैया वाली। हाँ दादी, बोलू, गोर लगै छी। भेलै भेलै भेलै। बैठू दादी, बैठू। गोर, रुकू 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 रुकू, गोरा पर बैठू, गोरा पर। भऽ गेलै। कहली कि की की भेल काकी? 2 दिन से खाना नहीं खेली हन। 2 दिन से? हाँ, धोचिया हमर पुतहु जे है अपने बना ले है नीक नीक आ भरि ढीर खा लै है, घर बंद कऽ के सुति रहै है। साउस खेलकै कि नहि खेलकै, पिलकै कि नहि पिलकै, कनको चिंता फिकिर नहि। गय में दादी, ओहि दिन तऽ ललमुनिया दीदी भेटल रह तऽ बोलक कि जे हम बड़ बढ़िया साउस के हमर ख्याल राखै छियै, बेमार छै, हम जाइ छियै जल्दी घर, से कहलक। ओ धोचिया की बजत, की बजत? ओ धोचिया अपने खाइ आ पड़ल रहै। मरलियै कि जिलियै कतऽ गेलियै नहि गेलियै अखन यहाँ पर एलियै दोसर नहि खेलियै या अखन तक कहाँ खेलियै भूख में जेना बुझाइ चूहा दौड़े है बुझलियै कुछ है रोटी तरकारी हाँ, चाहे हाँ। भात उत कुछ होता हँ नीक हँ चला वएह बैठू बैठू हम लए कऽ आबै छी लाओ देखियौ ला बाप रे बा एक अगना तऽ खा लेलियै आब दोसर अगना एलियै हन खाय लए पता नहि हमरा कोन बीमारी भऽ गेलै नहि भऽ गेलै से नहि जान जब तक 10 अगना घूमिके खेबै नहि तब तक हमरा मने नहि चैन रहतै तब तक हमरा पेटे नहि भरतै दादी हाँ दादी लियो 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 जल जना तना निकालि कऽ हम लाबलियै देखियौ खाओ खाओ खाओ। भगवान अहाँके जिंदगी दिया सामांग दिया अहाँके आशीर्वाद बनल रहतै ने दादी हाँ तऽ अहिना जिंदगी खुशियाल रहतै अहाँ आशीर्वाद दैत रहू ने बाप रे तरकारी कते टेस्टी बनेने छियै दादी नीक लागल यऽ अपने से बनेने छियै हँ दादी हमही बनेने छियै एकटा हमर पुतहु धोछिया तेहन तरकारी बनायत तीमन बनायत कि खाली अगबे मिरचाइए रहत नहि तऽ छुच्छे निमके रहत गै माय मन गै नहि करैत रहए घरके खाना खायके मन करे कि घर दुआर छोड़ि के कतहु ज्यादा भागि मन मसाला में तऽ पेट खराब भए जाइ छै अहाँके शरीर तऽ बूढ़ भेल यऽ जाइ। उहे ने कहै छी अतरी कमजोर भेल यऽ हमर नीक यऽ मरचाइ बेसी नहि ने यऽ एक नंबर बड़ टेस्टी खाओ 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 सुनू ने कन्या आय कोइ देखत तऽ लोक सब हमरा की कहत दूसत हँसत बुझलियै जाइ छी रोटीके चोरा के ओनहिए कतहु जे गाछ वृक्षमे बैठ के खा लेब आय हँ किया दुसतै दादी खा लियौ ने बैठ नहि कऽ बुझै तब छियै जेबै ने, नहि बुझै छै बात गाँव गाँव एक है ने लेकिन लोक सब तऽ जनबे करै छियै एक पर एक लागल रहै है अच्छा जाइ छी ठीक छै फेर आयब कहियो बुझलियै अच्छा आबिते रहू खाय पिए के टेंशन नहि लियौ देखियौ ठीक यऽ। जहिया जहिया अहाँ अङ्गना आबि जाइ छी हँ। तहिया तहिया कुछ ने कुछ अहाँ हमरा खियाइए दै छी आ टेंशन खाय के नहि लियौ हमरा कने आबि जायब खिया देब अहाँके हम। ठीक है चलै छी ठीक छै जाउ चलै छी देखियौ ई बुढ़िया कते नीक छै आ ई ललमुनिया दीदी एकर पुतोह कते गजन करै छै बुढ़ियाके अपने बना लै छै खा लै छै आ बुढ़ियाके एना अगने अगने छिछुआ छिछुआबै लए छोड़ि दै छै आ एना तऽ ललमुनिया दीदी बड़का बड़का फेकैत रहै छै जे हम बुढ़ियाके ई करै छियै ओ करै छियै इलाज करै छियै बढ़िआँ बढ़िआँ नीक नीक चीज दै छियै बना कऽ खाय लए आ जाइ छियै ललमुनिया दीदीके कहै लए अखन तक ने माय एलखिन हन आइ कखन गेलखिन ताबे खाना जे बनेलियै से सरा कऽ पानि पानि भऽ गेलै हम कहलियै अयथिन तऽ दुनू साउस पुतोह खेबै हमरो भूखसँ लगैया पेटमे बघा लगैया दीदी लेकिन यै बिना साउसके यै दीदी की भेल कनी एगो बात कहै लए एलहुँ हम अहाँके की झगड़ा लड़ाइ तऽ नहि करऽ एलहुँ आ बुझू तऽ एक तरहसँ झगड़े लड़ाइ गे छी माय गे माय यै अहाँके हम कथी गै कहलहुँ माय, हन गै आइ? माय नहि करू देखू अहाँके साउस हमर अङ्गना सभ दिना जाइए भात खाइ ले तऽ हमरा कहै छै ले बूढ़ पुरान छै भात आबै खाइ छै ले? हँ सुनि लिअ पहिले जे बूढ़ पुरान छै आबै छै दू कर खेने से नहि घटतै हमर बुझलियै तऽ हम सब दिना आबै छी खाइ लए दऽ दै छी ओकरा लेकिन भफेलहा कऽ के तऽ ओकरा लागी हम नहि राखि देने छियै हमर सिया बेटा तऽ ओकरे लागी नहि कमाबै छै अहाँके घरमे इएह उपाय यऽ कि नहि यऽ जे अपन साउसके पैतबाल करबै आ खिएबै आ घरमे दाइ राखबै के नीक दाइ निकुत। ई की कहि रहल छै आइये की कहि रहल हम कहै छै छी? शेर सकैत दू बेकैत हमर सिया बाहरे में यऽ हमर धिया पुता के नानी गाँव में यऽ हम दुनू सास पुतोह छी अखनो चलू तऽ हमरा घर में दालि भात तरुआ भुजुआ सब रंग के हम खाना बनेने हम छी अहाँके घरमे की जायब आ देखै तब लए कथी कहै छै जे रुपया नहि यऽ अहाँ घर में हमर साउस जे छै खाय लए जाइ छै बेसी अहाँ नहि सब बाजू दिना जाइए साँझ आ भोर सब दिना मुँह उठेने लेकिन लाजक पथ की कहू जे हम कहै छियै आइ नहि एतै काल्हि गे नहि माय, एतै गे माय। लेकिन सब दिना मुँह उठा कऽ चलि जाइए तेहन बात बोलै छै परचट्टी हमर साउस कुत्ती हमर साउस भऽ गेलै एहन बात परचटिये नहि। नहि महापरचटी यऽ ई की बाजि रहल छै ये ललमुनिया दीदी अहाँके की भेल ये हँ अहाँके कुछो मनमे यऽ कि नहि यऽ एना तऽ बड़का बड़का अथी फेकैत रहै छियै बातके लम्बा लम्बा हाँकैत रहै छियै आँय अरे भेल की ये हमरा तऽ दिमाग नहि काम करैया अहाँके कथी काल्हि भेल हन ये एना हमरा किया अहाँ बाजै कथी छी? भेल उ जे दादी बूढ़ पुरान भऽ गेल छै तऽ कथी लए दालिमे एतेक मरचाइ दए दै छियै सब्जीमे नमक दए दै छियै आ अपना बना कऽ खा लै छियै आ बुढ़ियाके नमक तेल वला मिला कऽ दै छियै खाय गे लए दाइ गे दाइ ऐं ये एते नेचुरल खाना बनबै छी अगर हमरा जे मरचाइ कनि करू खायके होइया तऽ ऊपर से मरचाइ हम पका कऽ चाहे हरियरका रखै छी ओ खा लै छी आ अच्छा। तब देखियौ तऽ अखनो हमरा घरमे चलू दालि भात तरुआ तरकारी सब रंग के खाना बना आ कऽ सुनू ने आ दादी जे 2 दिन से भूखल छै ओकरा खाय लए जे नहि दै छियै आँय अपना जे हारे हारि हारि कऽ जे मोटा गेलियै या हँ, चौकस इएह भऽ गेल छै। कहै छै हमर पुतहु एहन छै जे कऽ धऽ के अपना खा लै छै हमरा नहि दैये अहूँके घरमे हँ हमरो घरमे जाके कते दिन भऽ गेलै खाइ छै एकर मतलब ई नहि दै हेतै ने खाय लए बेचारी नहि, अहाँके घरमे हमरा घरमे खा कऽ गुजारा ई करै बात छै। चुप हमर छै ने तऽ साउस के बोलाबू। सुनो, अपन चोकर आन खाय, चोकर ले हरान हुए हमर साउस अपन कनी खाइए चोकर देबै। के दाबि दाबि रखै छी तऽ चोकर खाय लए आइ अयतै तऽ तकर बाद हम कनिया। हाँ, हैया अयलै कुत्ती हमर साउस। ई परचट्टी बुढ़िया के घर में जते नीक रुकत बनबै छियनि से हिनका नहि नीक लगै छनि, से ओकरा अंगना मानि कऽ खाइ छै, ओकरा अंगना मानि कऽ खाइ छै। लाज शरम नहि होइ छनि? देखियौ, हाँ? ई तऽ हमरा बीमारी है, ई तऽ आदत है अंगने अंगने मांगि चागि के खाय के। बुझाइ धोतिया सब आके हमरा पुतहु के कहि देलक, बुझाइ बात सुनायत मारि खिया। की भेलै कनिया, की भेलै? दादी, कहू तऽ अहाँ दीदी के कम से कम कहू तऽ दीदी के जे नीक नीक चीज खाय लए दै छै अहाँके, 2 दिन से भूखल राखैया कि ई नहि? की कहि रहल छै? आ कहाँ दिना कहलखिन हन कि जे 2 दिन से हम नहि खेलहुँ हन कनिया, आ हमर पुतहु अपने बना लै छै, भरि थारी खा लै छै, हमरा नहि भूख दै लै छै छै, खा लै खाय छै। लए, से कहने छलियै ने। जब खलहुँ खाइ झूठ किया बजै छी? स्या यहाँ के बेटा कोख में देने झूठ किया बजै छी? हे, झूठ किया बजै छी? हमर स्या देने छै, बेटा देने छै, कोनो ने एक से बरस। खाओ तऽ स्या क्रिया, खाओ तऽ बेटा क्रिया, जे एहन बात हम बजने हब। देखियौ, झूठ देखियौ, फूस के इल्जाम देखियौ, हमरा लगबैत साउस के रहैए। अहाँ सब कलंक उठा रहल छी। सास पुतहु में दुनू में झगड़ा लगबै लए अहाँ सब अयलहुँ हन। दादी, अहाँ कहलियै रहे ने जे 2 दिन से भूखल छी, एतेक नीमक आ मरचाइ मिला के दए दै छै दालि में। चुप, बीत भर के मौगी हमरा सिखबे पड़लै हन। आइ my गे इएह my. के कहै छै आन आन गोरे के नहि खियाही, बलू पगड़ी पटरू के खियेबही ने तऽ 2 पैसा दए के तो अनका के खियेबही तऽ खाली दूटा झगड़ा लगा दे के ई सब काज झगड़ा करैत एते रहै। झूठ नहि बाजू, कनि भगवान के नाम लियौ। आइये अहाँ नहि खेना छियै दादी? हे, जे खेना तऽ तकरा पेट में कचबी भऽ जेतै, कारण भऽ जेतै, नीना रोग सोच पकड़ि में लेतै। कछबी पकड़ि लेतै, पियाज पकड़ि झूठ लेतै, फूस पेट के धोइ झगड़ा पकड़ि लगबै। लेतै, डाँट आब पकड़ि खा लेतै लेबै, पेट में। पेट में कछबी कर देबै, बुझलियै? हाइक के देबै खियाबै। हाँ, बुझलियै आब कि इएह नहि? जे बाढ़ है ना, खड़ा रखने रहबै, झाँप हाय, रहबै, अहाँ सब हमरा साउस के गारि नहि दऽ सकै छी। गारि। ई सब एहन साउस हमर छेबे करे। हमर साउस चाटी, हमरा अंगना में जाइ छियै चाटै लए, आब अबै चाटै लए, मुति के हाइक के देबै चाटै लए, बुझलियै कि नहि? दोसिया सब कथी? हमर साउस कथी लए झूठ बजै छियै? आँय, हम कछबी झूठ बजै धरलक छियै, हम झूठ पेटमे? बजै छियै, हे गेलै तोरा अंगना खाय लए, हे गेलै तीमन तरकारी मांगे लए। नहि जाइए चाटै हमरा लए। भाग्य आई उपाय नहि। हमर नहि जाइए चाटै लए। घर भिखार के जे छै से अपना हिसाब देखै छै, नहि रहै छै तऽ परसि के भूखल दुखल के खिया दै छै। चाटै छै। ये कुत्ती तू होबे, परचट्टी तू होबे, हम क्या कुत्ती परचट्टी रहबे? आ भैया चाटै लए झाड़ू से झाँटबो, बुझली कि नहि? खर्रा से देखै झाँटबो। छी लाठी घुराइठ देबो हम। माय, ई सब जे आयल रहे ओलहन दै लए, आब तऽ एकरा सबके झाँटि कऽ भगेलियै, आब सामनेमे हम की बोलतै? लेकिन माय, एगो बात ई कहथिन जे सहिए जे छै से एकरा अङ्गना माँगि माँगि कऽ खाइ छथिन। झूठ बजैया। माय, बेटा एते नामी गाम छै, बेटा जे सुनतै हरदम फोन पर कहैत रहै छै जे हमर माय जे खैतै से पीतै से खियाइयो पियाइयो। माय, हिनका खातिर हम कहियो बसिया खाना नहि रहै छियै। जखन दुनू टाइम खाना बनबै छै, जखन जे कहै छथिन से एकदम हुजूर रहै छै बनबै लए। आ से माय कतेक हमरा कहै छै, आ ई दुनू अयलै, काल्हि कोइ अयतै तऽ ई सब बेटाके पागे नहि गिरा रहल छथिन। ओहन काम हम नहि करै छियै जे अहाँ सोचै छी, बुझलियै? हम कुत्ती पर चट्टी छी जगने अगने मांगि के खायब? आँय, दोसर के हम खिबै छी, हम दोसर के जेबै खाय लए? हाँ, तऽ वएह एहन चालि ले करथिन। चलथिन, खाना बना देलियन, आब खा लेथिन। जाउ ने, यहाँ आबै छी तऽ खाइ छी पैर हाथ धो के। जल्दी आथिन पैर हाथ धो कऽ। बाप रे बा, बाल बाल बचि गेली, नहि तऽ धोचिया हमरा मारि खिया देत। पुतहु से बुझबे नहि करे कि हमरा बीमारी है। जब तक 10 घर से मांगि के नहि खाइ छी तब तक हमरा पचबे नहि करे, खाना नीके नहि लगैया। आबै छी पैर हाथ धो के।